लेकिन अगर कनिया के पिताश्री किछु देथिन, जेना मानू एसीए देथिन, तऽ बेटिए सुख भोगतनि। हमरा हम तऽ ऑफिस जायब। कार देथिन तऽ बेटिए सुख भोगतनि। तऽ आकांक्षा के भेटतै कि नहि? आकांक्षा फ्रिज देथिन, फ्रिज देथिन, बेटिए ओहिमे खाना रखतनि, अपने खेतनि। हमरा हम तऽ ऑफिस मे रहब। बहुत सही। अहूँ देबै फ्रिज आ कार? केकरा देतै फ्रिज? केकरा देतै फ्रिज, कार आकांक्षा जी? सब घर मे रहतै। बुआ जी, अहाँ सब किछु सवाल करब, ओकर अहाँके हमरा जवाब देबऽके कोशिश नहि करू। एगो हमरा बात बताओ कि अगर एगो आदमी एक बेर में चूड़ा, दही, सब्जी सब किछु खेलाके बाद 50टा उजरा खा सकैए, तो बिना किछु खेने कए रसगुल्ला खा सकैए? जते ओकरा पेट मे अटतै। बहुत सही जवाब। आब हम एकटा 10 क्वेश्चन। एगो एगो व्यक्ति अपन पूरा समय में, मतलब सुबह से लऽ कऽ राति तक में, सबसे बेसी गुलाब जामुन केखन खा सकैए? जखन ओकरा बेसी भूख लगतै। नहि, एकर ई सही जवाब नहि छै। भोरे भोरे उठि कऽ। जरूरी नहि छै जे भोरे भोरे उठि कऽ- भोरे भोरे उठि कऽ आदमी सबसे बेसी गुलाब जामुन खा सकैए, ई दृढ़ सत्य छै एकटा सही। अच्छा, आब हम 10 पूछै छियौ, हम 10 पूछै छियौ। अगर एगो आदमी 22टा पूरी, दू डोल, मतलब पाँच कोई सब्जी, मटर पनीर आ 20टा रसगुल्ला आ 40टा लालमोहन खेतै, तो बद ओ आदमी के ऊंचाई बतो। ओकर ऊंचाई तऽ नहि पता, लेकिन भोज के बाद ओकर नामक ऊंचाई शिखर पर रहतै। तो ओकर ऊंचाई बतो। ओकर ऊंचाई कथी? ओकर ऊंचाई ओतबे तऽ ओकर पेट के ऊंचाई कनि बढ़ि जाइ से भऽ सकै। ऊंचाई बतो। देखिए, ई जे छै दुबई में बुर्ज खलीफा छै ने, ओकरा खलीफा नहि छै, खलीफा छै भाई। खलीफा। खलीफा बना के नहि छै दुबई। तऽ ओकरा 100 मीटर से देखबी तऽ ओकर कोण 45 डिग्री बनल रहै छै आ ओहे तू 90 डिग्री से देखबी तऽ ओकर कोण 46 डिग्री से बनल रहै छै, तऽ ओकर ऊंचाई बतो। द मैथ टीचर आई आई या। अयो, एतेक मैथ जे हमरा अबैत रहै, 10मा में 33 नंबर नहि अबिता मैथ में। नहीं, हम देखने रहिए एगो शॉर्ट्स में। कते हेतै, तू ही कहि दे। नहीं बतेलकै ना। बाप रे बाप, इएह छै। हमरा एकटा बात बता कि मिथिलाञ्चलमे दहेज लेबाक चाही कि नहि? दहेज तऽ नहि लेबाक चाही, लेकिन आब हाँ, रुकि जाओ। हाँ, एक मिनट, ई जवाब हम रिकॉर्ड करऽ चाहै छियै, कहियौ। कखनो कोनो व्यक्ति के दहेज नहि लेबाक चाही। 5 रुपया। गे जो का। मम्मी हमर पटना जायत कि नहि जायत, लेकिन इको पार्क घूमऽ के इच्छुक है। सुन ना, दहेज नहि लेबाक चाही, लेकिन अगर कनिया के पिताश्री किछु देथिन, जेना मानू एसीए देथिन, तऽ बेटिए सुख भोगतनि। हमरा हम तऽ ऑफिस जायब। कार देथिन तऽ बेटिए सुख भोगतनि। तऽ आकांक्षा के भेटतै कि नहि आकांक्षा? फ्रिज देथिन, फ्रिज देथिन, बेटिए ओहिमे खाना रखतनि, अपने खेतनि। हमरा हम तऽ ऑफिस मे रहब। बहुत सही। अहूँ देबै फ्रिज आ कार? केकरा देतै फ्रिज? केकरा देतै फ्रिज, कार आकांक्षा? केकरा फ्रिज कार देतै?